आफ्रिकीय राष्ट्र गांबिया 66 शिशुक मृत्यु सहित लिंक थिबा कफ सिरफ भारत में बिक्री होई नाही। यह केवल रप्तानी पाई तैयारी होइथिला एनि स्पष्ट करिछि केंद्र स्वास्थ्य मंत्रालय। अभियोग आसिबा परे कफ सिरफ नमूना परीक्षा पाई पठा जाइछि। हरियाणार एक फार्मास्यूटिकल कंपनी कफ सिरफ तैयारी करिथिला। ए कफ सिरफ खाई गांबियार 66 शिशुक मृत्यु होइथिबा अभियोग होइछि। विश्व स्वास्थ्य संगठन एनि उद्वेग प्रकाश करिछि। भारतर औषध महानियंत्रक डीजीसीआई को WHO एवं एनी अलर्ट करिथिबा स्वास्थ्य परिवार कल्याण मंत्रालय पक्षरु जଣାपड़ी। हरियाणार सोनीपत स्थित मेडेन फार्मास्यूटिकल लिमिटेड द्वारा 4टी कफ सिरफ तैयारी करा जायथिला। कंपनी केवल गांबिया पई एक कफ सिरफ प्रस्तुत करिथिला।